नमस्कार, अपने लोकनि देख रहल छी मिथिला चैप्टर हाल समाचारक संग हम छी गुंजन श्री। बिहारक पूर्णिया से एकटा अद्भुत मामला सोझाँ आयल अछि। एकटा व्यक्ति अपन बेटीक श्राद्ध कर्मक लेल तैयारी कऽ रहल छलाह। पूरा घर दुखमे डूबल छल। एक महीना पहिने हुनकर बेटी लापता भऽ गेल छली। किछु दिनक बाद एकटा लाश भेटल। पिता आ घरक लोकसभ कपड़ा देख कऽ पुलिसके कहलनि जे ई हुनके बेटी अछि। परिवार आ इलाकामे मातमक माहौल पसरि गेल, मुदा अचानक एक दिन ओहि मृत बेटीक फोन पिताक मोबाइल पर आयल। ओ कहलनि जे पप्पा, हम एखन जीवित छी। पुलिस जनौलनि जे ई मामला पूर्णियाक अकबरपुर थाना क्षेत्रक अछि, जतयक रहनिहार अंशु कुमारी एक महीना पहिने रहस्यमय तरीकासँ गायब भऽ गेल छली। परिवार ओकर कतेको तलाश केलक, मुदा लड़कीक पता नहि चलल। पछिला सप्ताह पुलिस एकटा स्थानीय नहरसँ एकटा लड़कीक शव बरामद केने छल। एकर बाद अंशुक परिवार कपड़ाक आधार पर ओहि लाशक पहचान केलक। लाशक चेहरा पानिमे रहलासँ ततेक फूलि गेल छल जे ओकर पहचान केनाइ नामुमकिन जकाँ छल। पिता आ पूरा परिवार सदमामे छलाह। एहि बीच अंशु अपन पिता विनोद मंडलक मोबाइल फोन पर वीडियो कॉल केलनि। पूरा परिवार अचंभित छल जखन ओ कहलनि जे हम जीवित छी। एकर बाद श्राद्धक तैयारी कऽ रहल परिवारमे जान आबि गेल। घरमे मातमक जगह खुशीक लहर पसरि गेल। एकर बाद साहस जुटबैत अंशु अपन पिताके आगू बतेलनि जे वास्तवमे ओ अपन प्रेमीसँ बियाह करबाक लेल ओकर संगे भागि गेल छली। एखन ओ पूर्णियाक बमनखी ब्लॉकक जानकी नगर इलाकामे अपन सासुरमे रहि रहल छथि। अकबरपुरक एसएचओ सूरज प्रसाद जनौलनि जे जखन हमरा घटनाक विषयमे जानकारी भेटल तऽ हम लड़कीक मोबाइल फोन पर वीडियो कॉल केलहुँ। ओ कहलनि जे ओ अपन सासुरमे ठीकसँ छथि। आब सवाल ये जे आखिर ओ लड़की के छली जकर लाश भेटल छल। लड़कीक संबंधमे एसएचओ कहलनि जे ओकर पहचान आब साफ भऽ गेल अछि। ई प्रेम प्रसंगमे हत्याक मामला अछि। लड़कीक घर पर छापा मारल गेल, मुदा ओ सब फरार भऽ गेल छथि। अपने लोकनि देख रहल छी मिथिला चैप्टर, हम छी गुंजन श्री। धन्यवाद, नमस्कार।